नमस्कार मित्र लोकनि, हम नौटुनकी आइ फेर उपस्थित भऽ चुकल छी एकटा नया वीडियो संग। सबटा पेंडिंग काम हमरे से करबैत रहैया, एकटा हम ही छी ऑफिस में। ओह उफ, ऑफिस के काम करैत करैत दिमाग खट्टा भऽ गेल। सुनै छी, सुनै छी, कतऽ गेलियै? की भेल, आबि गेलियै ऑफिस से? कने एक गिलास पानि दू ने। कथी करबै, प्यास लागल है से? नहीं नहीं, प्यास नहीं लागल है। मुंह में पानि धऽ के चेक करबै जे हम कतौ से पंचर तऽ नहीं भेल छी। हो कि नहीं, अहूँ के खाली मजाके फुरैत रहिए नहीं। अच्छा कहू, चाह सेहो पीबै? हाँ तऽ चाह पीबै नहीं, पीबै की? अच्छा ठीक छै, हम खदका के लाबै छी, माने बना के लाबै छी। मेरे पिया आए हैं घर, हम तो चाह बनाएंगे, हाँ, हम तो चाह बनाएंगे। ए, सुनै छी, चाह में आदी धऽ दू? हाँ ठीक छै, धऽ दियौ। अलैचियो धऽ दू? धऽ दियौ, धऽ दियौ। आ तुलसी सेहो धऽ दै छी, इम्यूनिटी के लागि ठीक रहत। यो जी धऽ नहि दियौ, एहिमे पूछऽ के कोन बात छै। आ पुदीना सेहो धऽ दै छी? धऽ दियौ। आ दालचीनियो धऽ दै छी? अरे तोरी के, ए धऽ दियौ ना। एना करू, जीरा जमाइन आ ललका मिरचाई धऽ के छौंक सेहो लगा दियौ। की सब पढ़ रही रहो हाई स्कूल में? हाई स्कूल में पढ़ लिए जे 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 अमृत पिए छै ओ देव कहै छै, आ जे विष पिए छै ओ महादेव कहै छै। हैं? की दन कहाँ दन सब सीख के चलि आबैया। जो पढ़ के जो। हे, खाली डरते रहे छै, हम अभी पढ़ के एलिए स्कूल से। केते पढ़ू, पढ़ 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 पढ़, खाली पढ़ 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 पढ़। बाप जेठ कहीं के। ए चाह बनबै छी कि बीरबल के खिचड़ी? आ जाइ छी हम फेकने के दुकान पर पीवा। अरे छौरी पतार की रे, मारे गुलल बाजियरा उरी उरी जाय। की अरे बात उरी रो उरी फेकना? जाय। बड मस्त छै आई। नहीं कोनो बात, बस अहिना टाइम पास करै छी। अच्छा ठीक छै, एकटा मस्त चाह बनाउ त। आ घर में भौजी पियला नहीं देलक से? की कहले? नहीं नहीं, अहिना पूछलिए। कहू कोन चाह पियब? कोन चाह की रे, जे चाह होइ छै सेहे चाह पियब की? नहीं नहीं, माने कोन फ्लेवर के पियब से पूछलिए। ए फ्लेवर? लौंग वाला, आदि वाला, दालचीनी वाला, पुदीना वाला, स्ट्रॉबेरी वाला, गुलाब वाला, संतोला वाला, आम वाला, आ कि लताम वाला? हो बा, कत्ता फंस गेली। हम तो धोबी के कुत्ता बन गेली, न घर के न घाट के। अब एतऽ धरि आबिए चुकल छी तऽ चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ दियौ। आ वीडियो नीक लागल अछि तऽ लाइक आ शेयर तऽ अवश्य बनै छै, आ कि नहि? हैं? अच्छा लिअ तऽ वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।